लवली कैला कनै छी गे? देखियौ नीचा कथी करी। कथी कथी लागी एते प्याज कटै छी? प्याज एहि ला कटै छी साथी सब, कहि दै छी कि आइ महेश के एनिवर्सरी है, मतलब एनिवर्सरी है, तऽ ओ भोज देलकै हमरा पूरा टीम के आ खसी मांस के, तऽ ओहि लागी हम प्याज कटै छी आ खाय लागी सब कोई। के सब खतै? कुसे रानी देखियौ। हमहूँ कहबै, होशियार छन, हमहूँ कहबै। चोर सब, चोर सब के। चोरवा है, दोसर काम करे छलै, तोर हलल के हाथ नीचा कऽ लेलकै। बुझि सकै छी, गधा थूके चारू ओर। हिंट दऽ देली, आब गेस करू। सब दुनू के मिल के कह चाहे छी महेश जी के happy anniversary both of you. और खुशी रहू, एहने साल साल हमरा सबके भोज खुआओ, कहियो बर्थडे के, कहियो सालगिरह के, हमहूँ सब खिबै छियो ना। देखै छियै, लवली के ड्यूटी में लगा दिलियै, हमर ड्यूटी भाड़ा मस्काबे के। देखियो साथी सब, आइ उछन्नरपुर वाली मांस खाए के लेल या मांस खाए के लोभ में बर्तन भाड़ा मोज रहल है। सब लवली कोन काम करी है और अहाँ सबके देख के मन तो जरूरी अहूँ सबके डोलल होय तो मांस खाए के लागी, तो हम वीडियो देखा दै छी, देखियो। आहाहाहा, कौन कौन खाएगा इतना सारा खसी का मासू? तो साथी सब देखियो, अपने हम प्याज काट के मासू काटे ला बैठल छी और देखियो कते मासू है। ई बनवा में बुझियो ना बड़ी टाइम लगते, खसी के मासू जब ओनो टाइम लगी है। और ओतऽ देखियो साथी सब, हम मासू धोइ छली बनिया जी का और साउंड बजै छलै, ओहिके लागि हम डांस कऽ कऽ के मासू धोइ छलियै और मासू धो के हम बट्टा में निकालि लेने छलियै। गट गट मारते, सौसे सौसे लहसुन देते। बहुते कोई दऽ के खाइ है, बहुते कोई नहीं दै है। अब दिन के बरसात हम कऽ देलियै। आब कनि मनि लहसुन तहसुन सब छील लेलियै और प्याजो हम काटि देलियै आ मासू धो देलियै, आब बस बने के बाकी है। तऽ जकर एनिवर्सरी है महेश जी, उ कनि लेट से अयथिन, तऽ ओकरे लागी लेट से मासू बनथिन, ताबे हमसब सब्जी। रुको स्टाफ, हम कहै छी हैप्पी स्लैप डे। हो बाली। सॉरी। बहिन घर के पीछे। हैप्पी स्लैप। साथी सब, अहाँ सबके कहू, सब डे तऽ गेलै, आइ है स्लैप डे। आ गेलौ जी। एगो बात कहू? कहू। Happy slap day. Slap day है? हैप्पी स्लैप डे साथी साहब। आइ स्लैप डे हमरा अभी याद पड़ल, हम वीडियो बना हैप्पी स्लैप डे। आबत है सब कोई के। सुनो। नहीं, वीडियो तो वायरल नहीं कर सकते। हाँ तो लू ना, अहाँ करियौ ना। भाइरल साथी सब, अहाँ सब आँखि मिल लेब हमरा सबके वीडियो देखऽ टाइम में। आगे लेकिन कान बंद कर लेब। अब दोसर चीज कहबै, बात बुझू ना। देखो, अपना सब चोरा के अपना तीनों के बीच के बात रहते, तऽ अहाँ आ लवली जाओ आ एगो केक लऽ के जाओ आ नहीं भैया के कह के है, नहीं रुपचन, ककरो नहीं कह के, खाली तीन कोई के बात राखे के है। साथ ही साथ अहाँ तो जाने गेली तऽ हम कथी कहू, लेकिन अपना समेत ककरो अपने अहाँ केक, अहाँ लग जा आ केक लऽ के आउ। पैसा हम दै छी, पैसा हम दै आ छी। पैसा हम सब तीन छी, हम हम 10 बेर तो जा सकै छी ने। नहीं तऽ अहाँके नहि हेबै कि ना अहाँके कुछ कुछ अहाँके अहाँके एगो चूज कर। को को हम ऐसे करके फोटो खिंचा ली। देखिए है है कुछ है है, देखिए केना हम सबके लऽ के नहीं जाए। तऽ साथी सब, तऽ हम सब हम असगर जाए। हाँ तऽ जाओ, जाए जाओ सर, जाए। तऽ साथी सब, हमसब शिव चौक पर केक पसल में पुगि गेल छलियै और हम एतऽ भीतरी चलि गेल छलियै केक चूज करैके लागि और कुछ जे हमर वीडियो लै छलै और हमरा फर्स्टे में जाइते मात्र एगो केक पसन्द पड़ि गेलै जे चॉकलेट फ्लेवरके छलै। तऽ हम रेट पुछली, तऽ ओ केक हमसब पैक करबैली और ओ कोन केक है से अहाँ सबके हम देखाइए दै छी। तऽ देखियौ, ई नीचा वाला जे है, थर्ड में ब्लैक कलर के है, से वाला लेली हम और तकर बाद में हमसब ओ लऽ के और केक ओनी वहाँ पैकिंग होइ छलै, तबेमे हम ओतऽ पेमेंट कऽ देलियै। ताकि और साथी सब, एगो चीज हमरा जरे बहुते अजीब भेलै, हमरा महेशके वाइफके नाम नहि पता छलै, तऽ तऽ हम हैप्पी एनिवर्सरी महेश मात्रे लिखबै छली। तऽ ओ दाजू हमरा कहलकै कि एके कोइके नहि होइ हइ, एहिके एहिसँ अच्छा हैप्पी एनिवर्सरी लिख दै छी। लेकिन एन टाइम पर याद चलि एलै कि पूनम नाम है, पूनम। सुनि सकै छी अहाँ सब हम कथी कहै छियै? हँ, पूनम। है ना भाई? पूनम एंसल महेश के नंबर में सेव है। और ओहिके बादमे एतऽ केक पर नाम लिखै छलै, मतलब कि हैप्पी एनिवर्सरी महेश एंड पूनम लिखै छलै। तकर बादमे केक से पूरा रेडी बना देने छलै और एतऽ हम पेमेंट कऽ देने छली। तऽ हम ओतऽ केक लऽ के आब हम और कुशेजी दोकानसँ निकलि गेल छलियै। फाइनली साथी सब, हम केक लऽ लेली और आब जाइ छी पूजा दीदी के रूम पर। तऽ चलू अहूँ सब ओतै, आब केक कटिंग के वीडियो देखायब। साथी सब, केकरो नहीं पता है कि हम सब महेश के लागी केक लऽ के जाइ छी। पता है बस कुशे के, हमरा और पूजा दीदी के। तऽ आब केक लऽ के जाइ छी और केक हम छुपा के रखबै, हम तीनू कोई, हमर तीनू कोई के भीतरी के बात है। और तकर बाद में महेश अयतै, अजय भैया सब अयतै, सब कोई, तकर बाद में केक रिवील करबै। तऽ अहाँ सब वीडियो में बनल रहू। और ओतऽ हम पूजा दीदीके फोन केने छलियै, पूछै छलियै कि के सब आयल है के सब नहि आयल है, ताकि हम केक नुका कऽ लऽ जा सकू। तऽ ओकरे हम फोन लगेने छलियै और ओहिके बाद हम सब ई प्लान हमरा सबके सक्सेसफुल भेल। ई आदमी नहि छलै एहिमे। देखियौ कथी लऽ हमरा सबके सरप्राइज रेडी भऽ गेलै, तऽ हमसब मालूम हो महेश के घरवाली के नाम नहीं था चली, सॉरी, पर हम लिखवा देली पूनम। ओकर मोबाइल में एंसल पूनम कह के सेव पूनमे नामे है, हम देखाइए दै छी तऽ धीरे। बिगड़ल तऽ नहीं है। आहा, दामी हो, दामी। कते बढ़िया लाइफ दिन को बाबू, हमरो बियाह करऽ पड़ते। ये कहलू ना, अहाँ दू दूटा करू ना दू दू साल में। ये इंसान के भले वो ना करे, ये इंसान के एनिवर्सरी है आज। आज महेश के एनिवर्सरी है। देखियो, ये इंसान में जकरा एनिवर्सरी है। अतः पूजा जी, रूपचंद जी, अतः दूगो आदमी बैठा है, एक आदमी नुकै ना। अतः देखी साथी सब, सलाद रेडी। आब ओतऽ मासु चढ़ल है, उघारि कऽ देखा दियौ कनि। ये स्पेशल आदमी मासु बनेने है, नाम नहीं कहब। वाव, देखऽ में तऽ अच्छे लगियो। गाइस, जीव में से हमरा पानी अबिया। कुत्ता। सच सच। बनबै लिअ। सच कुछ हमरा जीव में से पानी अबिया। तोरा गला की बनल हो। तऽ गाइज, आब उ टाइम चलि एलै, हमसब केक लऽ के जाइ छी। महेश्वर घरमे बैठल है, ओकर घरे वाली नहि आयल। तऽ हमसब पर्सनली महेश जी के लागी एते कहि रहल छी, तऽ आब हमसब जाइ छी, अहूँ सब। कैमरामैन पछाड़ी जा। पहिले केक कटाइ तब मासु लऽ। गाइस जी, सब चोरा के सरप्राइज दे है, ओकरा के कथू नहीं मालूम है। ओहि रूम में लऽ जाउ ना, ओहि रूम में। हैं? ओ महेश के पूछी, ओहि रूम में चलि गेला तब वीडियो लिए जो ना महेश के वीडियो। हाला। तऽ अहाँ सब देख लेले, अहाँ सब तऽ पहिले मालूम चलत कि एकरा सबके खान पीन आब शुरू होते। केक कटा गेलै तऽ पूजा जी पहिले ग्रहण करते, तब सीनियर आदमी सब। लू ना। ए, भाभी के लेकिन फोन नहीं कऽ देलकै। खाओ। लू। तालिया। अब तालिया। सबके बांट दियो। लिउ। हैप्पी एनिवर्सरी, हैप्पी एनिवर्सरी। हमर प्लान सक्सेसफुल। अब लाओ, अहाँ सबके घीच दै छी एनिवर्सरी। हैप्पी यूनिवर्सिटी। देखी ना। अभी गया है। हाँ, वे कहे है अहाँ के हैप्पी खियाओ। यूनिवर्सिटी महेश जी। Thank you, thank you. और लाखों बरस जियो। देखो, अभी रहा। केक कटिंग एकर भऽ गेलै, अकेले केक। आइ जाउ, आइ जाउ, अहाँ तऽ मेन पिलर छी, करी करियौ। एकरा हम खिया दै छी। एनिवर्सरी खत्म है, दे ना नहीं खाए है। देखो ना केना होइए। आउ साथी सब, हम सबके खाए ले ना। कौन है, क्या करो, अपने से मनो ना। हमारा सबके एतबे तक ब्लॉग छै। Thank you for watching. और ई ब्लॉग एते हम सब एंड करै छी। सबको खाए है। बंद करो, बंद करो। जरूरी नहीं है लागे केकरा। अब पूरा कोक हम